दर्शकबिन नमस्कार। हमसब आइ मनीष जी संगे छी। मनीष शाह खास कऽ कऽ पत्रकारिता क्षेत्रमे ई लागल छथि, काज करै छथि समाचार संचार माध्यम सबमे। हिनकर जीवनके विविध पक्ष पर आइ हमसब बात करब और आइ हिनका हमसब लऽ कऽ आयल छी और अपने सब ई कार्यक्रम जे खास कऽ कऽ मनीष जीके जीवनके विषय, किएक तऽ फरक क्षमताके व्यक्ति होइतो संचार माध्यममे आबद्ध छथि, हिनकर जीवनके संघर्षके विविध पक्ष पर बात करब। तऽ अपने सबके लऽ चलै छी, सुनबै छी मनीष जी संगे कयल गपशप। मनीष जी स्वागत। धन्यवाद दाजू। मनीष जी, अहाँके उमेर कते भेलै? हमर उमेर 36 वर्ष भऽ रहल एखन। 36 वर्ष। 36, 36। 36। जी। तऽ ई जे अपांगता भऽ गेल अहाँके, ई कय वर्षमे भऽ गेल आ केना भऽ गेल? आ बहुत सुन्दर प्रश्न केलहुँ अपने, ताहिके लेल धन्यवाद। ई अपांगता हम जन्मजाते छी। 7 मासके हम जन्म भेलै, तकरा बाद हम अपनेके 10 वर्षके भेलियै तऽ जानकारी भेलै लोकके जे हम अपांग भऽ गेलियै। ठीक छै, लेकिन अपांग होइतोमे जहन स्थानीय मीडिया सब खोजलै, हम किछु आ पढ़ाइ सेहो केलियै। आब अपांगता भेलाके कारणसँ पढ़ाइ हमर एगो बात कहू ने, हम ओ संचार माध्यम तकर बाद एहि पर तब प्रवेश करबे करब। ई हमरा कहू जेना अहाँके घरमे, किएक तऽ सम्पन्न अहाँ एकटा सम्पन्न घरके आदमी छी है ना, तऽ ई संतान जन्मलाके बादमे माय बाबूसँ केहन व्यवहार भेटल? माय बाबूसँ एकदम बढ़िआँ व्यवहार भेटल। दोसरमे हमर दादाजी छलखिन हँ, स्वर्गीय भऽ गेलखिन, हमरा बहुत माया करै छलखिन हँ। अहाँके जहिया हम अपांग भेलियै और 7-8 वर्ष जे पुगलै तऽ था भेलै, तऽ अहाँके एकटा पटनामे हॉस्पिटल है, ओहि हॉस्पिटलमे उपचार भेलै। अहाँके डॉक्टर कहलकै जे नीक भऽ जेतै, तऽ उपचार भेलै अहाँके। लेकिन हमर किस्मत कतहु ने कतहु साथ नहि देलकै, ताहि हिसाबसँ ओ ऑपरेशनो कोनो रूपसँ कहबै तऽ सफल नहि भेलै। डॉक्टर कहलकै जे उठिकऽ खाड़ भऽ जेतै, चलऽ सकतै, लेकिन तथापि हम अहाँके अखनो लाठी लऽ कऽ, हम अहाँके व्हील चेयर कहलियै, लेकिन ओ व्हील चेयर नहि छै, ओकरा ट्रायल साइकिल कहै छै भाइजी। तऽ ओहि लऽ कऽ अहाँके हम अपन काज राज करै छियै। रहि गेलै हमर घरके बात, तऽ हमरा घरमे सभगोटा मानै छथिन। पापा जी स्वर्गवास भऽ गेलखिन, मम्मी छथिन, 2टा बाल बच्चा अइ हमरा, कनिया सेहो है, खास कऽ 2 गो भाय जे है MBBS है। हमरा सभगोटा मानै छथिन, सभगोटा हमरा आ ओ सब मानै छथिन से मानबे करै छथिन। लेकिन संचार क्षेत्रमे जहियासँ हम एलियै तऽ बाजारमे हमरा बहुत गोटा सम्मान केलकै। हमर शिक्षा जे रुकलै अपनेके शिक्षा बात कहू ने, जेना हम की कह बुझऽ चाहै छी, अहाँके उपचार भेलै उपचार भेलै, उपचार भेलाके बादमे एकटा आशा भेलै स्वाभाविक रूपसँ जे नीक भऽ जेबै से कहि कऽ है ने। उपचार भेलाके बादोमे ओहि समयमे तऽ बहुत कम जगह उपचार होइ है ने, तऽ उपचार भेलै, नहि भेलियै, तऽ नहि भेलाके बादमे शिक्षा किया नहि लेबऽ सकलियै? शिक्षा नहि लेबऽके कारण भेलै कि मतलब शिक्षा लेबऽ जइयै तऽ अहाँके तहिया कोनो तेहन साधन नहि रहै। व्हील चेयरो ओतेक नहि रहै। हम धियापुता जे काठवला गड़ी होइ है ओहिसँ हम जइयै, ओहिसँ हम अथी करियै। तहिया वातावरण ओहन नहि रहै। पढ़ऽके हम बहुते कोशिश केलियै, मम्मी पापा सेहो प्रयास केलकै। कतहु ने कतहु हमरा एगो कही तऽ संजोग कहल जा सकै है, एहि दुआरे जे पढ़ाइ प्रति शिक्षा प्रति ओते रुचि हमरा सेहो कतहु ने कतहु। आब जखने हम फरक क्षमताके लोक छियै तऽ भऽ सकैए, आब कोन कारणसँ भेलै सेहो हम नहि कहब, लेकिन गार्जियन हमर नहि पढ़ेलकै तेहन बात नहि। गार्जियन अहाँके कते तक अहाँ शिक्षा लेली? शिक्षा ओना हम 7-8 क्लास तक पढ़लियै मूल्य रूपसँ। ताहिके बाद जेना अहाँके पढ़लाके बादमे एकटा दूटा किसिमसँ होइ छै शिक्षामे। एकटा की होइ छै कि बच्चा सब की रहल कि अहाँके शिक्षा प्रति ओकरा रुचि नहि रहल, तऽ गार्जियन सब ओकरा ठेल ठालि कऽ जबरदस्ती पठेलक, किएक तऽ कोनो बच्चाके नहि रहै छै मन जे जल्दी हम पढ़ी। तऽ तऽ ओहन वातावरण नहि भेटल से? एना है कि हमर बाबा जे छलखिन हँ, जकरा हमरा अहाँ दादा कहै छियै, ओ हमरा बहुते माया करै छलखिन हँ। अभी स्वर्गीय जयनाथ प्रसाद शाह, ओहो एकटा वीरे पुरुष छलखिन हँ। बहुत दिन अहाँके वार्ड पंच रहलै, बहुत काज केलकै, सामाजिक लोक छलै, हुनकर बहुत इच्छा रहै। लेकिन कतहु ने कतहु आब हमरा कनि कहैत हिचिक एहि दुआरे भऽ रहल अइ जे पढ़ाइ प्रति कनि कम रुचि हमरा अपनो रहै। इहो चीज हम श्रोता दर्शक और अहाँ इंटरव्यू लऽ रहल छी, ताहि माध्यमसँ कह चाहब जे हम कनि ने कनि हिचक हमरो रहै, पढ़ाइमे ओतेक खास रुचि नहि रहै। आब ई कहू, जेना पढ़लाके बाद, नहि पढ़लाके बाद है ना, 8 क्लास एहिके बाद ई संचार माध्यममे केना जुड़ल? ई संचार माध्यममे स्थानीय रेडियो सब खुजलै अहाँके, तऽ हमरा अहाँके मोनमे जिज्ञासा भेल। संगीतसँ रुचि रखलियै, सब दिनसँ हम गीतो गबै छलियै, कहियो काल भजन सब गबै छलियै। ओहिना रेडियो सबसँ स्थानीय रेडियो खुललै ने, तऽ हमरा मोनमे जागृति भेलै, जगलियै हम जे भाइ काम करी। हाँ, काम करी। एहि दुआरे काम करी जे घरमे बैसल बैसल ओहुना बोर रहै, पढ़ाइ ओते पूर्ण रूपसँ हम करऽ नहि सकलियै, तऽ हमरा इच्छा रहै जे हम समाजके बीचमे जाइ, समाजके आगू रही। तऽ हम सबसँ बड़का धन्यवाद देबऽ चाहबै जे अखनके प्रदेश सभा सांसद छथिन आदरणीय गुरुवर रामाशीष यादव, जहिया जनकपुर एफ के ओ कही तऽ प्रोग्राम मैनेजर रहथिन आ राजेश कर्णजी सेहो रहथिन, तऽ ई हम जे काम खोजैत खोजैत जनकपुरके तहिया 3-4 टा रेडियो रहै, सम्भवतः मोटा मोटी हम सभटा रेडियोमे गेलियै, लेकिन हमरा कतहु ने कतहु बुझलकै लोक जे ई काम कर सकतै या या ई क्षमता के हाँ, दुआरे। कर सकतै आ नहि कर सकतै। लेकिन हम ओ श्रद्धेय रामाशीष जी के कहियो नमन करऽ चाहबै जे ओ कहलकै, जहियाके स्टेशन मैनेजर अहाँके राजेश कर्ण जी रहै, अखनो छिहे, अखनो हमरा बहुत मानै छथिन आ रामाशीष जी अखनो हमरा बहुते मानै छथिन। अखन कार्यक्रम चलबै छी की? अखन अहाँके हम रेडियो फेरसँ, रेडियोके नाम नहि कहब, लेकिन कोनो ने कोनो रेडियोमे सम्भवतः 2-4 दिनमे हमर आवाज श्रोता सुनतै से हम प्रतिबद्धता देबऽ चाहब। आ दोसर चीज अहाँके हमर एगो ऑनलाइन यूट्यूब चैनल छै, ओहिमे हम काज कऽ रहल छी। जेना हमर इंटरव्यू अपने कऽ रहल छी, तहिना हमहूँ लोकके इंटरव्यू लै छी। हमरा पासमे जे ज्ञान अइ, संचार क्षेत्रके जे जिम्मेवारी होइ छै, ओ हम एकटा फरक क्षमताके व्यक्ति होइतोमे ओ चीजके हम निर्वाह करऽके प्रयास केलियै। आ अपने कहलियै जे मीडिया, तऽ मीडिया अहाँके हमरा सबसँ बड़का सहयोग केने अइ, ओ हम अखनो नहि बिसरऽ चाहब। जनकपुर FM 101.8 mega आ ओकर प्रोग्राम मैनेजर रामाशीष यादव रहथिन आ राजेश कर्ण जी रहथिन। अखनो ओ सांसद भऽ गेला, लेकिन हमरा ओतबे मानै छथिन, ओतबे स्नेह करै छथिन। आओर हम अपना मिथिला जागरण ऑनलाइन टीवीमे सेहो हुनकर इंटरव्यू केलियै। जाहि दिन हुनकर अहाँ इंटरव्यू लऽ रहल छी आइ, अहाँ खुशी हेबै। हमरो अहाँ बड्ड मानै छियै से हमरा बुझल अइ। अहाँ कतहु देखै छियै तऽ हमर ट्रायल साइकिल अहाँ रोकैत रहै छियै जे मनीष भाई की हालचाल। तऽ कतहु ने कतहु एकटा चीज हम ई देखलियै जे आइ जी जी बौआ जी, तऽ ताहि दुआरे आइ हम वीरेंद्र भाईजी संगे इंटरव्यू कऽ रहल छी, कतहु ने कतहु हम बहुत खुश छी। आ मीडियाके बात रहि गेलै, तऽ जहिया हम मीडिया ज्वाइंट केलियै, अखनो अखनो लगाइत, तकरा बादमे अहाँके विभिन्न मीडिया सब हमरा माया करऽ लगलै, मीडिया सब बुझऽ लगलै जे हम की कऽ सकै छी, हम मीडियासँ कते रिलेशन राखि सकै छी। हमरा अखनो अहाँके कोनो सांसद, कोनो मंत्री जेना हे विद्युतके समस्याके कारणसँ हमसभ गपशप करिते करिते आब जनकपुरके लाइनके अवस्था तऽ बुझिते छी, भोगिते हैब जे कखन अबै छै, कखन कटि जाइ छै। एहिके सन्दर्भमे हमसभ बातचीत करै छलहुँ मनीष भाइसँ, बीचेमे लाइन कटि गेलै, तऽ दोसर हमसभ फेर अहाँके हिसाबसँ बनाकऽ बातचीत। जेना मनीष जी, एकटा बात ई कहू जे अहाँके बाबूके कएटा सन्तान? हमरा बाबूजीके 3टा संतान, हम सबसँ जेठ बेटा। अच्छा। हाँ, तकरा बाद हमरा परसँ 2टा भाई, एकटा अहाँके MBBS जे चितवन भरतपुर मेडिकल पढ़लकै ओहिठाम चितवने भरतपुरमे, अखन वही अहाँके कार्यरत। छोटका अहाँके बांग्लादेश यूनिवर्सिटीसँ ओहि MBBS कऽ कऽ अहाँके पढ़लकै आ तकरा बाद ओ अखन धरान मेडिकल कॉलेज, धरान स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे काज करैए। मतलब लोकके ई जे कन्फ्यूजन छै, जखन सड़क पर लोक निकलै छै ने तऽ लोकके ई रहै छै जे मनीष जी अहाँके सम्पन्न घरके नहि छै, से एकटा विषय रहै छै। सबसँ बात 2टा चीज होइ छै दाजू, कतहु ने कतहु आब हम एकटा चीज अपनेके मीडियाके मार्फतसँ, एकटा संसार कर्मीके हैसियतसँ, मनुष्यके 2टा दाँत होइ छै, एकटा देखावा वाला आ एकटा मतलब साचोके। हाँ, तऽ कतहु ने कतहु भऽ सके आब जखने हम फरक क्षमताके लोक छियै तऽ भऽ सके है लोकके मनमे जे अपांग है ओहिना होतै, बेरोजगार होतै अथवा किछु नहि करैत होतै, से चीज नहि है। आ इहो अगर सोचैत हेतै तऽ हम खुशी मानै छी एहि चीजके, एहि दुआरे जे सबके अपन अपन सोच होइ छै। एहि दुनिआँमे अहाँके बहुत रङ्गके लोक छै, जेना हम एकटा मीडियासँ रुचि रखै छी, बहुते एहन अपांग साथी सब छै जे अहाँके माँगिके खाइ छै, बहुते लोकके अपन अपन समस्या छै, भऽ सके। एकटा बात कहू तऽ जेना मनीष जी, जे हमर बुझऽके ई जेना अहाँ तऽ चलू एहि पेशामे आबि गेलियै, अहाँके घर परिवारोमे एक किसिमसँ कहबै तऽ सम्पन्न छी अहाँ, ठीक छै। बहुत एहन फरक क्षमताके व्यक्ति होतै जकरा घर परिवारमे समस्या छै, है ना जी। तऽ ओहन ओहनके जे जे जाइ छियै तऽ अहाँ सबके तऽ कहैत हैत जे मनीष जी अहाँ तऽ एना छी, अहाँके एना है, तऽ ओकरा सबके लेल काज करऽके लेल कोनो अहाँके सोच वा ओ देखै छियै कि नहि भऽ रहल छै? 2टा चीज है दाजू, सबसँ पहिने मानसिकता। अपांगो साथी सब की बुझि जाइ छथिन फरक क्षमताके लोक जे हम किछु कऽ नहि सकै छी, सबसँ मानसिकता हुनका सबके ओतऽ कमजोरी होइ छै। हम अपन अनुभव कहि रहल छी, जहिया हम मीडियामे एलियै, हम ओहि वीर पुरुषके अपनेके नामो कहि देली, तऽ हम अपन क्षमता बना कऽ एलियै और मीडिया के की अवस्था छै से अपने सहजे बुझै छियै। ताहि दुआरे 2टा चीज पर कतहु ने कतहु लोकके अपनो मानसिकता बनाबऽ पड़लै। हम मनीष मैथिल चाहे हम मनीष शाह, हम कथी करबै से हम अपने सोचने छी, हम अपने सोचने रहै छी। हमर व्यक्तिगत डिसीजनमे हमर फैमिलियो नहि लऽ सकै। ओकर बाद जेना अहाँ एफ एम मे एलियै है ना, तऽ एफ एम मे एलियै तऽ अहाँ कोन प्रोग्राम चलेलियै? हम एफ एम मे एलियै तऽ एकटा मैथिली मनोरंजन कहिके प्रोग्राम रहै, ओ हम चलबियै सप्ताहमे 2 दिन। संजोग एहन भेलै जे जहिया हम रेडियो प्रवेश केलियै, हमरा याद अइ ओहिके कनिके दिनके बाद स्वर्गीय पत्रकार उमा सिंह के निधन भेलै। तब तऽ ओहि समय हाँ, तऽ हम साप्ताहिक प्रोग्राम चलबियै। संजोगसँ उमा जीसँ सेहो हमरा 1-2 बेर रेडियोके इंटरेस्ट रहै, तऽ उमा जीसँ सेहो हमरा 1-2 बेर गायत्री मिश्र पत्रकार छथिन, रिंकू मित्र गायत्री, तऽ ओ हमर दीदी छथिन, उनके घरके बगलेमे छी हम, तऽ हमरा बड्ड मानै छलखिन, अखनो मानै छथिन, तहियो मानै छलखिन हँ। आ मीडियामे एलियै तऽ आरो मानऽ लगलखिन। तऽ ओहि हिसाबसँ हम स्वर्गीय पत्रकार उमा सिंह जीसँ सेहो भेटलियै। हमरा ओ शब्द याद अइ जे ओ कहने रहथिन हमरा जे बौआ तू बड्ड नीक करबा। ओ स्वर्गमे गेलखिन, भगवान हुनकर आत्माके शान्ति दोख है ने। आ दोसर विषय जे हम बहुत अपना आपके मेहनत करऽ लगलियै, अपन मेहनतमे जे छै लगनशीलता होइ लगलियै। एक बात कहू तऽ जेना ई प्रोग्राम चलेली ने मैथिली प्रोग्राम, तऽ मैथिली प्रोग्राम चलेलाके बादमे श्रोता ओहि समयमे तऽ रेडियोके एकदम बड़का बेसी क्रेज रहै, तऽ ओकर रिस्पॉन्स केहन पेलियै? आ हम याद अइ हमरा ओहो दिन सोम दिन रहै अपनेके, हम एकटा 1 बजेसँ 2 बजे तक एगो प्रोग्राम चलौलियै, एकटा प्रोग्राम चलेलियै सब अहाँके 1 महीना चलेलियै। एक दिन जहिया हम फर्स्टे दिन लाइवमे प्रोग्राम चलेलियै, हमरा याद है हम 12 गो फोन रिसीव केने छी। श्रोता जी। तकरा बादमे लोक पैरा तक के जेना जेना पाहुन एगो बात कहू ने, जी। चलू ठीक छै। अहाँ जेना अपन प्रोग्रामके मानू अहाँ अखन एफ एम में बैसल छी, कल्पना करू जे अहाँ एफ एम में बैसल छी, जी। है ना? अहाँके प्रोग्रामके स्टार्टिंग करऽके तऽ केना करियै? सबसँ पहिने रेडियो में जेना हम बजी ओ तऽ बजबे करिए, लेकिन अखन रेडियो के बात करू ने, रेडियो के करू जी। पहिले रेडियो के। रेडियो में अहाँके हम सबसँ पहिने सम्पूर्ण आदरणीय दर्शक श्रोता सबके हम नमस्कार करिए। केना करिए से कहिए। से करू ने। अपने लोकनि सुनि रहल छी जनकपुर एफ एम 101.8 मेगाहर्ट्ज, संगमे छी हम मनीष कुमार मैथिल, हमरा संगमे छथि प्राविधिक जे रहथिन हुनकर नाम लिए। तकरा बाद तहिया फोनिंग कार्यक्रम सब बेसी रहे, फोनके नंबर दिए, श्रोताके फोन अबै, बात करिए, ओहिना कऽ के कार्यक्रम सब चलबी रहि गेलै। अपने कहली केना चलबी, तऽ ओहो हम 1 मिनट कहि देब अपने सबके निश्चित रूपसँ। नमस्कार, प्रणाम आ बहुत बहुत स्वागत है अपने लोकनि सुनि रहल छी जनकपुर एफ एम 101.8 मेगाहर्ट्ज, संगमे छी हम मनीष कुमार मैथिल। कार्यक्रममे मैथिली मनोरंजन आ ओहिके संगमे छी हम मनीष कुमार मैथिल। प्राविधिक रूपसँ संग दऽ रहल छथि हमरा शंभूजी आ अहिना लगाइत हम सम्पूर्ण मित्र सब हमरा संग देता। मुदा हमरा सबक स्टूडियोके नंबर है, कोनो श्रोता आबि चुकल छै टेलीफोन पर, अहिना कऽ कऽ हमसब बातचीत करिए, लेकिन बातके दरमियान जे रहै से बहुत रोचक बनि जाय। कखनो काल बहुत श्रोता सब हमरा भेटल आबथिन अहाँके, कहियो काल हम टायल साइकिलसँ घुमिए, हम एते तक जे हम रेडियो जहिया जाय लगलिए, नया जहिया रेडियोके रुझान रहै तऽ लोक हमरा बाटमे रोकि कऽ बात करै जे आइ प्रोग्राम चलाबऽ नहि गेलियै, अखन हमर ओ दिन पड़ि जाय, नहि जइयै तऽ श्रोता हमरा पूछऽ लगै। लेकिन तहियाके बादमे ठीक 1 महीनाके बादमे हम अहाँके सप्ताहमे सब दिन प्रोग्राम चलाबऽ लगलियै, सप्ताहके 7 दिन। आ बहुत बढ़िआँ प्रोग्रामे नहि, अहाँके मार्केटिंग सेहो करियै, मार्केटिंग अपनेके हम सेहो करियै। आब अहाँ कहबै जे फरक क्षमताके लोक रही, मार्केटिंग केना करी, तऽ हम ओहोके तरीका जानिए। हम जे जइए मार्केटिंग करऽ तऽ सबसँ पहिने नमस्कार करिए। नमस्कार जखने करिए भऽ सकै लोकके हमरा प्रति रुझान भऽ जाय, चाहे जे भऽ जाय, हमरा विज्ञापन दऽ दै। हम कहियो काल जे मीटिंग होइ तऽ चर्चा होइ जे मनीष बहुत नीक काम। ओ बात कहू मनीष जी, आब हमसब मोटामोटी अन्तिममे छी आ फेर अहाँ संगे एक दिन बैसब आरो। जी जरूर। तऽ अखन जे संचार माध्यमके अवस्था छै, अखन तऽ बेसी अहाँके आब पैसाके समस्या भऽ रहल छै संचार माध्यममे, तऽ अखन अहाँ केना काज कऽ रहल छी आ केना एहिमे टिकल छी? सबसँ बड़का बात एतऽके स्थानीय सरकार, स्थानीय सरकारके हम एकेटा चीज आग्रह करऽ चाहबै एकटा संचार कर्मीके हैसियतसँ, जे स्थानीय सरकार छै ओ स्थानीय मीडिया सब पर ध्यान दो। एहि दुआरे जे मीडियामे जे काज कर रहल है ने, जे मित्र सब साथी सब लगायत हम ही काम कर रहल छी, तऽ मीडियामे काम कऽ कऽ कतहु ने कतहु कहुना दुख सुख काटि कऽ केहनो सन्तुष्ट छी, एकदम खुशीसँ कहबै से सन्तुष्ट नहि छी। एकर कारण छै भाइजी, एकर कारण ई छै जे आर्थिक समस्या लोकके बहुते छै। पहिने जाहि रूपमे विज्ञापन भेटै छलै ताहि रूपमे अपनेके एखन विज्ञापनो नहि भेट रहल अइ। मानू अगिलाके व्यापार चलतै तब ने अपनेके विज्ञापन देत, तऽ ताहि दुआरे धन्यवाद। धन्यवाद।